आजुक दिन मनुख जाति के जीवनक के पापक के कारणे तरह तरह के विपत्ति, उलझन, अशांति में पड़ि कऽ सच्चा जीवनक के ज्योति सँ भटकि गेलहुँ अछि। हुनका नहि मालूम छनि कि जीवनक के नीक ज्योति की अछि। यैह लेल टी डब्ल्यू आर इंडिया असक इजोत कार्यक्रम के लऽ कऽ अहाँ के बीच में प्रस्तुत कऽ रहल छथिन कि सभ जनजीवनक के उद्देश्य के समझि कऽ जीवनक ज्योति में आगाँ भऽ सकी आ परमेश्वरक संग हुनका मिलाप भऽ जाइ। यह बाइबलक सिलसिलेवार अध्ययन पर आधारित अछि। कृपया कऽ अहाँ देखू, सुनू, परमेश्वर अहाँ के जनजीवनक के ज्योति आ इजोत ठहरेक। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में जे अहींक अछि, एहि कार्यक्रम में हम अहाँक स्वागत प्रभु यीशु मसीह के मधुर आ मीठ नाम में कऽ रहल छी। एहिठाम हमरा सब देखैत छी कि राजा सुलेमान पिता परमेश्वरसँ आशीष मांगैत छथि कि हे प्रभु, हमरा अहाँ ज्ञान दियौक। ई एकटा बड्ड पैघ बात हमरा लोकनि एहिठाम पवित्र पोथी बाइबिलमे देखैत छी। एहिसँ पहिने आर केओ एहन नहि छलाह। हमरा लोकनि न्यायोके पोथीमे देखलहुँ हेँ, कोनो न्यायी एहि तरहक प्रार्थना प्रभुसँ नहि कयने छलाह, जेना हमरा लोकनि पवित्र पोथी बाइबिलमे देखैत छी कि केओ एहि तरहक प्रार्थना नहि कयने रहथि कि हे प्रभु, अहाँ हमरा ज्ञान दिअ। बहुत बेर हमरा लोकनि की बुझैत छी कि हमरा सब बड्ड ज्ञानी मनुख छी, हमरासँ बेसी केओ ज्ञानी नहि छथि, तेँ एहि घमण्डक कारणे हमरा सब अपन जिनगीमे असफल भऽ जाइत छी। मुदा सुलेमानक माध्यमसँ पिता परमेश्वर एहि बातक ज्ञान हमरा सब गोटेके दऽ रहल छथि कि अहाँ हुनकासँ अर्थात परमेश्वरसँ ज्ञान मांगियौक, जाहिसँ ओ उदारताके साथ अहाँके देता आ कहियो अहाँके ओलहन नहि देत। एहि तरहक पिता परमेश्वर अहाँके अछि। तहन एहि तरहक पिता परमेश्वरसँ अहाँ अपन संगतिके किएक कमजोर कऽ रहलहुँ हेँ? ई बात कलीसियाके लेल आर बेसी समर्थशील होइत अछि कि कलीसियाके लोक एहि तरहक बात किएक नहि करैत छथि। तकरा बाद हमरा लोकनि देखैत छी कि सुलेमानक विवाह भऽ जाइत छनि आ फेर राजा सुलेमान एहिठाम देखैत छी कि विवाहके लेल अर्थात फिरौनक बेटीसँ विवाह कऽ लैत छथि आ हुनक जमाय बनि गेलाह आर हुनक दाऊद नगरमे हुनका एकटा अलग घर बना कऽ राखि देलखिन। सेहो एहि बातक हमरा लोकनि देखैत छी। ई एहि दुआरे भेलै कि जाहिसँ एहि शहरके अर्थात यरूशलेमके जे बात रहै से आओर आगाँ बढ़ैक, अर्थात लोक परमेश्वरक विषयमे जानैक। बहुत विद्वान सब एहि विवाहक अन्तरमे एहि बातक देखैत छथि, बा एना कहियो कि बहुत विद्वान सभक ई मत छनि कि सुलेमान एहि द्वारा ई विवाह कयने रहथि जाहिसँ इसराइलक राष्ट्रीय सीमाना आओर बढ़ैक, किएक तऽ प्रजाक लोक तऽ ऊँच स्थान पर बड्ड बलि चढ़ाबैत छलाह आ एहि कोनो काल धरि प्रभुक कोनो भवन नहि बनल छलैक। एहि बातक चिन्ता लगले हमरा लोकनि दोसर पदमे देखैत छी कि सुलेमानक मनमे आबैत छनि कि प्रभु परमेश्वरक लेल आजुक दिन धरि कोनो भवन नहि बनल अछि, तेँ हुनका लेल एकटा खूब नीक भवन बनबाबैके आवश्यकता थिक। एहि तरहक विचार राजा दाऊदोक मनमे आयल छलैक, जकरा विषयमे हमरा लोकनि सुनि चुकलहुँ हेँ। राजा बनलाक बाद ओ मिस्रक महाराजा फिरौनक बेटीसँ विवाह करैत छथि, जाहिसँ हुनक सम्बन्ध पड़ोसी देशक साथ नीक रहैक। मुदा हुनकासँ एकटा बड़का गलती भऽ गेलनि। एना अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि एक तरहसँ ओ स्वयंके आकृतिक पूजाक दिस ढकेलैत छथि, जे एकटा नीक बात एहिठाम नहि अछि। एहिठाम बुद्धिक लेल सुलेमान प्रार्थना करैत छथि। ई सुनि कऽ हमरो मन खूब गदगद भेल आ एहि अध्यायके मुख्य विषय वस्तु इएह सेहो थिक। सुलेमान प्रभुसँ प्रेम राखैत रहथि आओर पिता दाऊदक विधि पर चलैत तऽ छलाह, मुदा ओ ऊँच स्थान पर सेहो बलि चढ़ौलथि आ धूप सेहो जराबैत रहथि। आ राजा गिबोनक बलि चढ़ाबऽक लेल गेलाह, किएक तऽ ई सबसँ बेसी ऊँच स्थान छल। तहन ओतऽ वेदी पर सुलेमान 1000 बलि चढ़ौलथि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि पिता परमेश्वरक आनन्दित करबाक लेल राजा सुलेमान बलि चढ़ाबैत छथिन। हमर भाई बहिन, ई बात प्रभु यीशु मसीहक अवतरणक बाद बंद भऽ जाइत अछि, किएक तऽ सम्पूर्ण मनुख जातिक उद्धारक लेल ओ स्वयं के बलि चढ़ा देने रहथिन। बा एना कहियो कि ओ स्वयंके अपन बलि चढ़ा कऽ पिता परमेश्वरसँ एहि बातक मांग लेलखिन कि सम्पूर्ण मनुख जातिक लेल उद्धारक द्वार खोलि दियौक। ई बात प्रभु यीशु मसीह के अवतरणक के बाद समाप्त भऽ जाइत अछि। सुलेमान ऊंचाई पर वेदी चढ़ेबाक इच्छासँ छलाह, मुदा ई कोनो काज दाऊद मुदा तऽ नहि कयने रहथि। हुनका मोनमे एहि तरहक इच्छा जरूर रहनि। आजुक सन्दर्भमे परमेश्वरक दर्शनक द्वारा एहि बातक हमरा लोकनि देखैत छी। एहिठाम जे बात हुनका माध्यमसँ अर्थात सुलेमानक माध्यमसँ सम्पूर्ण इसराइली राष्ट्रक लेल आबि रहल अछि, ओ कतेक दर्शनीय अछि आ कतेक नीक अछि, तकर उपस्थितिक हमरा लोकनि एहिठाम देखैत छी। किएक तऽ पिता परमेश्वर हुनका सबके आशीष देलनि आ एहि बातक हुनका बता देलनि कि प्रभु अहाँसँ प्रेम राखैत छथि। पद 5 दिस अहाँ जाउ देखबै तऽ एहि बातक अहाँ खूब नीक रीतिसँ बुझि जायब। गिबोनमे प्रभु रातिमे दर्शन दऽ कऽ कहलनि कि जे किछु अहाँ चाहैत छी तऽ आगाँ हम अहाँके देब, अहाँ करू। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वरक आज्ञा हुनका भेटैत छनि। पद 5 आखिरी प्रभागमे एहि बातक बतायल गेल छै। गिबोनमे प्रभु रातिमे दर्शन दऽ कऽ कहलनि कि जे किछु अहाँ चाहैत छी तऽ आगाँ जाउ, अहाँ करू। अहाँ हमरासँ मांगब तऽ हम वएह अहाँके देब। रातिमे परमेश्वर सुलेमानक दर्शनमे पुनः उपस्थित भेलाह। हम ओहि कथाके पुनः दोहराबैत छी जे आजुक परिप्रेक्ष्यमे परमेश्वरक मनुखक दर्शनमे उपस्थित नहि होइत छथि। हमर भाई बहिन, आजुक परिप्रेक्ष्यमे परमेश्वर किनको दर्शनमे उपस्थित नहि होइत छथि, एहि बातक सेहो एहिठाम हमरा लोकनि देखैत छी। विद्वान सब कहैत छथि कि प्रभु यीशु मसीहक आगमन भेलाके बाद प्रभु यीशु मसीहके माध्यमेसँ कोनो काज भऽ सकैछ आर दोसर कोनो माध्यम मनुख जातिक लेल नहि अछि। अर्थात सम्पूर्ण मनुख जातिके पिता तक पहुँचेबाक एकमात्र सीढ़ी प्रभु यीशु मसीह छथि, तकरा विषयमे एहिठाम सेहो दर्शन बतायल गेल छैक। मुदा ई कोशिश कयल गेल छैक कि हमरा सब एहि बातक बुझी कि प्रभु यीशु मसीह मात्र एक सीढ़ी छथि जकरा पर चढ़ि कऽ हमरा लोकनि अपन पिताके घरमे, अपन पिताके बाड़ीमे जा सकलहुँ हेँ। ई बात एहिठाम स्पष्ट जकाँ बतायल गेल अछि। मुदा सुलेमानक कालमे पिता परमेश्वर सपनामे आबि कऽ एहि सबटा बातक बताबैत छथि। कारण छल कि ओहि कालमे प्रभु यीशु मसीहक अवतरण नहि भेल रहनि। विद्वान सब एहि बातक मानै छथिन। एहिठाम शक्तिशाली वचनक द्वारा परमेश्वर काज कऽ रहल छथि। हमर भाई बहिन, परमेश्वरक वचन बड शक्तिशाली अछि। जँ एहिके ऊपर हम विश्वास राखैत छी तऽ अहाँक मनोकामना अवश्यक पूर्ण होइत। मनुखक ज्ञान और प्रभुक ज्ञान में बड अंतर होइत अछि, जाहि बातक मनुख कहियो कहियो नहि बुझैत छथि। हमर भाई बहिन, कहियो कहियो हमरा सब अपन अपन डिग्री आ तगमाक कारणे, पैघ पद पर आसीन भेलाक कारणे बहुत घमंड में रहैत छी आ लोक के छोट बुझनाइ आरंभ कऽ दैत छी कि हम बड ज्ञानी मनुख छी, अमुक आदमी नहि जानैत छथि किएक तऽ मूर्ख छथि। हमर भाई बहिन, परमेश्वरक पवित्र वचन कहैत अछि कि अहाँ एहि तरह घमंड नहि करू, किएक तऽ पवित्र वचन में एहि बातक जवाब देवल गेल अछि। ओ गरीब गुरुआके एहि द्वारा चुनि लेलखिन जाहिसँ धनिक लोग लजाबैक, आ मूर्ख लोगक एहि द्वारा ठाढ़ कऽ देलखिन जाहिसँ खूब विद्वान लोग लजाबैक। ई बातक बुझनाइ जरूरी अछि आ एहि बातक स्मरण रखनाइ सेहो बड जरूरी अछि। आर अब हम, हे हमर प्रतापी प्रभु परमेश्वर, अहाँ अपन दासक हमर पिता परमेश्वरक स्थान पर राजा बनेलहुँ हेँ। हम तऽ मात्र नेनाक समान छी जे भीतर बाहर आबैत जाइत रहैत छी। एहिठाम हमरा लोकनि सलोमनक ओहि पवित्र प्रार्थनाक देखैत छी जे सलोमन पिता परमेश्वरसँ कऽ रहल छथि। एहिठाम सलोमन अपन पितासँ प्रार्थना करैत छथि कि अहाँके छोड़ि कऽ आर केओ मनुख जातिके मजबूत नहि कऽ सकैत अछि। हम जँ मजगूत छी तऽ अहींके कारणे छी। हे प्रभु, हम तऽ एम्हर ओम्हर जायवला एकटा नेन्हक जकाँ छी। अहाँक दास तऽ अहाँक चुनल प्रजाक बहुत लोकक माध्यमसँ एहि बातक बुझने छथि कि अहीं हमरा चुनलहुँ हेँ, एहि बातक हम जनैत छी। एहिठाम हमरा लोकनि राजा सुलेमानक बुद्धिमत्तापूर्ण प्रार्थनाक देख रहल छी। एहि बातक अहाँ 7 आ 8 पदमे देख सकैत छी। एहिठाम पिता परमेश्वर सुलेमानक ई बातक बता रहल छथि कि अहाँ एम्हर ओम्हर किएक जा रहलहुँ हेँ। सुलेमान अपना आपके मात्र एकटा नेन्हा बुझैत छथि। हमर भाई बहिन, पवित्र पोथी बाइबिल में नवका नियम में सेहो एहि बातक बतायल गेल अछि कि जँ अहाँ स्वयं के एकटा नेन्हाक समान नहि बुझब तऽ अहाँ पिता परमेश्वरक राज में कहियो प्रवेश नहि करब। ओ प्रभुक सन्मुख से स्वयं के एकटा अबोध नेन्हाक जकाँ नेन्हाक रूप में प्रस्तुत कऽ रहल छथि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी पवित्र वचनक अध्ययनमे हमरा लोकनि बहुत किछु सीख रहल छी। ओ अपन अनुभवमे एहि महान इसराइली राष्ट्रके प्रधान भेनाइ बड्ड पैघ कथा बुझैत छथि। हमर भाय बहिन, जे किछु अहाँके भेटल अछि, जे गाममे अहाँ रहै छी, जाहि मुकाममे अहाँ रहै छी बा जे काज अहाँ करै छी, ई सबटा बात प्रभुके कृपासँ अहाँके भेटल अछि। मुदा कहियो कहियो हमरा लोकनि ई बुझै छी कि ई सबटा बात हमरा कारणे अर्थात हमर मेहनतक कारणे भेटल अछि। एकर अर्थ ई नहि भेल कि हम मेहनत नहि करू आ काज करनाइ बंद कऽ दियौक। हमर भाय बहिन, जे बुद्धि आ ज्ञान, जे सामर्थ्य प्रभु अहाँके देने छथि, तकर अहाँ विश्लेषण कऽ कऽ देखियौ कि कतऽसँ अहाँके लग आयल अछि। तैँ ओ प्रभुसँ ज्ञानक मांगैत छथि जाहिसँ ओ अपन इसराइली प्रजाक न्याय कऽ सकथि। ई कथा बड्ड बड़का अछि, मुदा एहिठाम प्रभुक ओहि वचनक दिस सुलेमान हमरा सब गोटेके लऽ जा रहल छथि जे मनुख जातिक बुझनाइ बड़ जरूरी अछि। एहि बातक आजुक दिन हमरा लोकनि बुझि रहल छी। ई कतेक महान बात थिक कि परमेश्वरक ओहि वचनक बुझनाइ हमरा लोकनि आरम्भ कऽ देलहुँ हेँ। प्रार्थना कऽ कऽ हमरा लोकनि एहि वचनक गहराइमे आओर जा सकैत छी, जाहि बातक विद्वान सब कहैत छथि। प्रभुक प्रसन्नता आर यर्दनक एहिठाम हमरा लोकनि देखैत छी। एहि बातसँ प्रभु प्रसन्न भेलाह जे सुलेमान एहन वर मंगैत छथि। तहन प्रभु हुनकासँ कहलनि, अहाँ ई वरदान मंगलहुँ हेँ, नहि तऽ धन सम्पत्ति आ नहि समृद्धि, मुदा विवेक मंगलहुँ हेँ, तऽ सुनू। एहिठाम पिता परमेश्वर सुलेमानक एहि प्रार्थनासँ बड्ड प्रसन्न होइत छथि, किएक तऽ सुलेमान अपन प्रार्थनामे पिता परमेश्वरसँ कोनो बड़का समृद्धिक बात नहि, मुदा हुनकासँ बुद्धि आ ज्ञान मांगैत छथि कि हे प्रभु, हमरा बुद्धि आ ज्ञान दिअ जाहिसँ हम अहाँक प्रजा अर्थात इसराइलीके न्याय अहीँक जकाँ कऽ सकी। हमर भाय बहिन, एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि पिता परमेश्वर एहि संसारमे राजाके अपन प्रतीकक रूपमे उपस्थित राखने छथि। जँ हमरा लोकनि एहि बातक नहि बुझैत छी, तेकर मतलब इएह भेल कि हमरा सब परमेश्वरक आज्ञाक उल्लंघनमे लागल छी। सुलेमान बड्ड नीक आ बुद्धिमत्तापूर्वक न्याय करऽवला छलाह, एहि बातक सेहो विद्वान सब कहैत छथि। ई बात आजुक राजाक सेहो बुझबाक चाही कि हमरा जे राजा बनौने छथि ओ परमेश्वर छथि, तहन किएक नहि हमरा सब परमेश्वरक धन्यवाद दियनि कि हे प्रभु, अहाँ हमरा राजा बनेलहुँ हेँ, तहन अहाँ हमरा ज्ञान दिअ जाहिसँ हम अपन प्रजाक भलाई कऽ सकी आ अहाँक आज्ञाक अनुसार अपन राजक चला सकी, जेना सुलेमान एहिठाम बुद्धि ज्ञान मांगि कऽ एहि बातक शान्ति दऽ रहल छथि अपन प्रजाके आ एहि बातक अभिव्यक्ति सेहो कऽ रहल छथि। कालान्तरमे सुलेमान बुद्धिमान राजाक रूपमे प्रसिद्ध भऽ गेलाह। एहि बातक अहाँ पद 15 मे देख सकैत छी। जँ अहाँक लग पवित्र पोथी बाइबिल अछि, पहिल राजाक पोथी तकर तेसर अध्याय आ तकर 15म पदमे अहाँ एहि बातक देख सकैत छी जे ओ कतेक बुद्धिमान राजाक जकाँ काज करनाइ आरम्भ कऽ दैत छथि। होम बलि और मेम बलि प्रभु यीशुक दिस इशारा करैत अछि। होम बलि प्रभुक व्यक्तित्व आर मेल बलि प्रभु यीशु मसीह के महान बलिदानक दिस इशारा करैत अछि, किएक तऽ एहि दोनो बलि के कारणे एहि सम्पूर्ण जगतक उद्धारकर्ता प्रभु यीशु मसीह एहि जगत में आबैत छथि। हमर भाय बहिन, एहि बातक सेहो सुलेमान अपन भक्ति में एहिठाम बता रहल छथि। एहि तरह सुलेमानक प्रार्थनाक उत्तर प्रभु हुनका देलनि। अहाँ ई बात बुझि सकैत छी कि सुलेमानक जे उत्तर हुनका भेटबाक चाही से हुनका दऽ देलनि, आ जे न्याय राजा चुकौने रहथि तकर समाद समस्त इसराइलक मिल गेलैक, और ओ राजाक भय मानि लेलथि, किएक तऽ ओ देखलाह जे ओकरा मोनमे न्याय करबाक लेल परमेश्वरक बुद्धि छनि। एहि तरहक बातक एहिठाम बतायल गेल अछि पद 28 मे। जँ अहाँक लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ एहि बातक अहाँ खूब ध्यान दऽ कऽ एहिठाम देख सकैत छी। आ जे न्याय राजा चुकौने रहथि तकर समाद समस्त इसराइलक मिल गेलैक, आर ओ राजाक भय मानि लेलथि, किएक तऽ ओ देखलथि जे ओकर मोनमे न्याय करबाक लेल परमेश्वरक बुद्धि छनि। हमर भाय बहिन, जँ राजाक ई बात लोक बुझि जाय कि हमर राजा परमेश्वरसँ डरायवला लोक छथि, तऽ प्रजा कहियो राजाक विरोधी नहि हेतैक। ई बात एकटा सर्वमान्य अछि। विद्वान सब सेहो ई बातक कहैत छथिन। एहि बातक एहिठाम 28 पदमे अभिव्यक्ति कयल गेल छैक। सुलेमान जतेक उत्तम न्याय कयलथि ओहिमे सँ एकटा महान न्यायक परिचय हमरा लोकनि एहिठाम देखैत छी कि ओ बुद्धिमत्तापूर्ण परमेश्वरक आज्ञाक अनुसार काज करैत छलखिन। सुलेमान महान न्यायी राजाक रूपमे प्रसिद्ध भऽ गेलाह। सम्पूर्ण इसराइली राष्ट्र सुलेमानक गुणगान करऽ लागलनि, किएक तऽ ओ एकटा न्यायी राजाक रूपमे प्रस्तुत भऽ गेल छलाह। आब एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि सुलेमान अपन पदाधिकारी गणक नियुक्ति करैत छथि जाहिसँ हुनका मनमे आ हुनक समस्त बातमे परमेश्वरक ज्ञान रहनि। अध्याय 4 मे एहि बातक उल्लेख मिलैत अछि जे सुलेमान अपन राजाक सफलताक शिखर पर लऽ आनैत छथि। हुनक राजाक विशेषता रहनि शांति आर समृद्धि। शांतिक अर्थ एहिठाम शांति होइत अछि आ सांसारिक शांति नहि होइत अछि। मुदा जे शांति प्रभु यीशु मसीहक दिससँ हमरा सभक लग आबैत अछि, ओहि शांतिक हम एहिठाम कथा कऽ रहल छी। तहन अहाँ कहबै कि यौ सांसारिक शांति आ प्रभु यीशु मसीहक शांतिमे की फरक अछि? एहि बातक कनिक हमरा लोकनि बुझि लिअ। जे शांति प्रभुक दिससँ आबैत अछि ओ प्रभु यीशु मसीहक शांति अछि आ सांसारिक शांतिसँ ई भेल कि ओहि शांतिके अर्थ क्षणिक होइत अछि। अर्थात मानि लियौ कि अहाँ चाहै छी कि एकटा मुकाम बनाबी, अहाँ बना लेलहुँ हेँ, तऽ मुदा क्षणिक शांति अहाँके जिन्दगीमे आबि गेल। काल्हि ओ मकान जँ ढहि गेल वा कोनो कारणे केओ अहाँके मकानके खसा देलक तऽ अहाँके शांति खतम भऽ गेल। किएक तऽ पिता परमेश्वर कहलनि कि हम ओहि तरहक शान्तिके लऽ कऽ अहाँके लग आयल छी, जाहि तरहक शान्ति कहियो संसार अहाँके नहि दऽ सकैत अछि। आब अहाँ बुझि गेल होबै कि परमेश्वरक शान्तिमे आ मनुखक शान्तिमे कतेक अन्तर होइत अछि। हमर भाय बहिन, कनिक धन सम्पत्ति मिललाक बाद कनिक कालक लेल हमरा सभक मनमे शान्ति आबैत अछि, मुदा तकरा बाद जे परमेश्वरक शान्ति अछि ओ कहियो खतम नहि हुअ बला शान्ति थिक। आब तऽ अहाँ बुझि गेल होबै कि सुलेमान एहि तरहक शान्ति अपन इसराइली राष्ट्रमे खोजैत छलाह वा अपन सम्पूर्ण इसराइली प्रजामे परमेश्वरक ओहि शान्तिके खोजनिहार ओ बनल छलाह। तैँ ओ पिता परमेश्वरसँ कहलनि कि हे प्रभु, हमरा बुद्धि दिअ जाहिसँ हम सम्पूर्ण इसराइली राष्ट्रक ऊपर परमेश्वरक महिमाके देखा सकी। एहिठाम हमरा सब सुलेमानक एकटा नीक, एकटा प्रकाण्ड आ खूब उत्तम राजाक रूपमे देख रहल छी। दाऊदक राजाक कालमे गृह युद्ध होइत रहैक, तकरा विषयमे हमरा लोकनि अध्ययन कयलहुँ हेँ, मुदा सुलेमानक कालमे ओ बात खतम भऽ गेल रहैक। ई हमरा सभक आत्मिक शान्तिक दिस इशारा करैत अछि जे प्रभु सुलेमानक माध्यमसँ हुनक राष्ट्रमे, अर्थात अपन राष्ट्रमे सम्पूर्ण शान्तिक स्थापना कऽ देलखिन। राजा सुलेमान तऽ समस्त इसराइलीक ऊपर राजा नियुक्त भेल छलाह और हुनक ऊँच पदाधिकारीगण तऽ ई सब छलाह, अर्थात सदोकक पुत अजरियाह याचक और मिसाक पुत एलिहरपो और अहियाक प्रधानमंत्री छलाह। एहि तरह हमरा लोकनि हुनक बातक देखैत छी, अर्थात हुनक पदाधिकारीगणक नामक एहिठाम देखैत छी। एहिठाम बड्ड सोच विचार कऽ कऽ सुलेमान अपन राज्यमे पदाधिकारीके नियुक्ति करैत छथि, जाहिसँ केओ एहन नहि आबि जाइक जे परमेश्वरक शान्तिके भंग कऽ दैक आ जे इसराइली राष्ट्रक लेल सेहो उत्तम बात नहि होइक। ई बात बड्ड सत्यक थिक। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि सम्पूर्ण इसराइली राष्ट्रमे परमेश्वरक शान्ति आबि जाइत अछि। एहिठाम अहीलूदक पुत यहोशापात इतिहासक लेखक छलाह आ फेरू यहोशापातक पुत बनायाह प्रधान सेनापति छलाह और सादोक और एब्यातार याचक रहथि। आ नातानक पुत अजरियाह भण्डारी सभक ऊपर छलाह आ नातानक पुत अजरियाह भण्डारी सभक ऊपर छलाह और नातानक पुत जाबूत याचक आ राजाक मीत सेहो छलाह और अहियार राज परिवारक ऊपर छलाह और अबूदाक पुत अदोनीसोम बेगार सभक ऊपर मुखिया छलाह। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी एक एक आदमीके चुनि चुनि कऽ जे अपन अपन काजमे खूब दक्ष छलाह ओहि सभक नियुक्ति हुनक काजक अनुसार एहिठाम सुलेमान कऽ दैत छथि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि राजा सुलेमान अपन बुद्धिके कतेक नीक रीतिसँ इस्तेमाल कऽ रहल छथि। अर्थात जाहि बुद्धिके ओ पिता परमेश्वरसँ पौलथि ओहि बुद्धिक ओहिठाम प्रयोग कऽ रहल छथिन। तकरा हमरा लोकनि एहिठाम देखैत छी कि ओ अपन बुद्धिक अनुसार नहि, मुदा पिता परमेश्वरक देवल बुद्धिक अनुसार राज पदाधिकारीगणक नियुक्ति कऽ रहल छथि। तथापि मनुख जाति एहि बातक नहि बुझैत छथिन कि जे हमरा बुद्धि भेटल अछि ई प्रभुक दिससँ अछि, मुदा घमण्ड जहिया हमरा लोकनिक हृदयमे आबि जाइत अछि, हमरा लोकनि अपन बुद्धिके गमा दैत छिक। एहि अध्याय के पहिल किछु पदक हमरा लोकनि सुलेमानक राजा किछु महान लोकक विषयमे बताबैत देखैत छी। ओहिमे सँ किछु लोक दाऊदक वंशक छलाह। पद 5 मे नातान भविष्यवक्ताक पोता छलाह आ एहि तऽ नातान दाऊदक पोता सेहो छलाह। सुलेमानक एहिठाम हमरा लोकनि देखैत छी जे 12टा भण्डारी छलनि जे समस्त इसराइलीक ऊपर हाकिम बनि कऽ हुनका घरानाक लेल भोजनक प्रबंध करैत छलाह आ एक एक पुरुष प्रति मासमे प्रतिबन्धकक काज नियुक्त कऽ रहल छलाह आ तकरे अनुकूल काज करैत छलखिन। एहि बाटक हमरा लोकनि एहिठाम देखैत छी 4 अध्याय के 7 पद में। जँ अहाँके लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ अहाँ खोलि कऽ देख सकैत छी। आ सुलेमानक 12 टा भण्डारी छलनि जे समस्त इजरायलीके ऊपर हाकिम बनि कऽ आ हुनका घरानाक लेल भोजनक प्रबन्ध करैत छलाह आ एक पुरुष प्रति मासमे प्रतिबन्धक काज नियुक्त करैत छलाह आ हुनके अनुकूल काज सेहो करैत छलखिन। एहि बातक एहिठाम हमरा लोकनि 7 पदमे देखैत छी। जँ अहाँक लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ अहूँ देख सकैत छी। सुलेमानक 12 टा अधिकारी रहनि आ प्रत्येक अधिकारी इसराइली के 12 गोत्र में से रहनि। तहन एहिठाम अहाँ बाजि सकलहुँ हँ कि सुलेमान खूब नीक बुद्धिसँ अपन 12 गोत्रक लोकक प्रतिनिधित्व दऽ देलनि। ई बात एहिठाम बताओल गेल अछि कि ओ एकटा नीक राजा छलाह वा अपन राजकुशलताक लेल ओ प्रसिद्ध भऽ गेलाह। समस्त गोत्रक लोकके ओ प्रतिनिधित्व दऽ कऽ एहि बातक सेहो बता देलखिन कि हमरा लोकनि कोना न्याय कऽ सकैत छी। हमर भाई बहिन, कहियो न्याय केकरो मुख देख कऽ नहि कयल जा सकैछ। जेना पिता परमेश्वर केकरो मुख देख कऽ न्याय नहि करैत छथि, एहि तरह हमरा लोकनि एहिठाम देखैत छी कि सुलेमान केकरो मुख देख कऽ न्याय नहि कऽ रहल छथि। साथमे सुलेमान अपन राजाक प्रबंध में लागल छलाह जाहिसँ सम्पूर्ण इसराइली राष्ट्रमे शांति आबि जाइक। सुलेमानक राजाक महानताक विषयमे एहिठाम बतायल गेल अछि। यहूदा और इसराइलक लोग बहुत छलाह जे समुद्रक कछारके घुराक समान बहुत छलाह आ खाइत पियैत आनंद करैत छलाह। एहिठाम हमरा लोकनि देखै छी सुलेमान तऽ महानदसँ ऊँच आ फलिस्तीके देश और मिस्रक सिवाना धरि अपन राजाके पसारि देलखिन, अर्थात परमेश्वरक राज अब पसरनाइ आरम्भ भऽ गेल रहैक। एहि पदक एक बेर हमरा लोकनि आर देखब। यहूदा और इसराइलक लोक बहुत छलाह जे समुद्रक कछारक ऊपर धूराक समान बहुत छलाह आ खाइत पियैत आनंद करैत छलाह। सुलेमान तऽ महानदसँ ऊँच फलिस्तीक देश और मिस्रक सिवाना धरि अपन राजाके पसारि देलखिन। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वरक राज सम्पूर्ण इसराइली राष्ट्रमे पसरि गेलैक। समस्त राज्यक ऊपर प्रभुता करैत छलाह और हुनक लोक सब सुलेमानक लेल भेंट आनैत रहथि और हुनक अधीनता सेहो स्वीकार करैत छलखिन। एहि बातक अहाँ 20 पद में आ 21 पद में देख सकैत छी। एहिठाम सुलेमान महान राजा के रूप में छथि, अर्थात दिखाई पड़ रहल छथि। एहिठाम कहल जा सकैछ कि सुलेमान अपन बुद्धिक अनुसार नहि, मुदा अपन पिता परमेश्वरक बुद्धिक अनुसार इसराइली राष्ट्रक सीमानाके बढ़ा रहल छथि, जे प्रभुके इच्छा रहनि। एहि विषयमे हमरा लोकनि बहुत पहिनहिए निर्गमनक पोथीमे देखने छलहुँ हेँ। एहि बातक एहिठाम बतायल गेल अछि। एहिठाम एहि तरह लिखल गेल अछि कि समस्त राज्यक ऊपर प्रभुता करैत छलाह आर हुनक लोक सब सुलेमानक लेल भेंट आनैत रहथि आर हुनक अधीन रहैत छलाह। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि सम्पूर्ण इसराइली राष्ट्र सुलेमानक अधीनताक स्वीकार कऽ नेने रहथि आ हुनका हृदयमे सुलेमानक प्रति महान आदर सेहो आबि गेल रहनि। आब आजुक अध्ययन हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होयके काल भऽ रहल अछि। प्रभु यीशु मसीहके नेह सैत घड़ी अहाँक जिंदगीमे बनल रहैक। आमीन। हमरा विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध भेल अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँके नजीक बाइबलसँ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन पर जरूर सम्पर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके एकटा सुखद आनन्दित दिन प्रदान करैक।